एते बेर के काम पर जाइ छै हरदम अहाँ कोनो ने कोनो बहाना बनबैत रहै छी समझि गेलियै इहे सब दिन देखै लए ने हम अहाँसँ प्रेम प्यार केलहुँ रहए आओर माय बापके तेज कऽ अहाँके पीछे पीछे अहाँ घर तक अयलहुँ इहे सब कमी रहै हमरा जिन्दगीमे। कथी अहाँ कहै लए चाहै छी अहाँके कहैके मतलब की है? हमरा कहैके मतलब ई छै शादीसँ पहिले तऽ अहाँ एकदमसँ लम्बा लम्बा हाँकै छलियै आँय कतऽ गेल अहाँके ओ प्यार कतऽ गेलै ओ सपना जे देखलियै आइ 2 साल भऽ गेलै शादीके अभी तक अहाँके माय हमरा कभी माने पुतोहके दर्जा नहि देलक कखनो ने सीधा मुँहे बात करैए ने हमरा हाथके किछु छुअल खाइत रहैए अभी भी उहे दुनिया उहे टेढ़ी उहे सब कुछ। अरे ओ पुराना ख्यालात के है ने, ओकरा समझ में नहीं आवे है, बुझलिए? धीरे धीरे ओ समझ जेते, सब कुछ ठीक भ जेते। अहाँ कथी ला टेंशन लै छी ओहिके लेल? किया नहीं हम टेंशन ली, हमहूँ तऽ एक औरत छी, हमरो तऽ शौक छै जे हमर साउस अपन पुतोह माने, साउस पुतोह माय बेटी जकाँ रहिए, साउस हमरा सब कुछ कहते हम साउस के कहू। और अहाँ अहाँके तऽ और देखै छी दिनो दिन रुतबा सब खराब भेल जा रहल छै, पहिले से अहाँ बहुत बदलि गेलियै। ऐ कथी के प्रवचन होइ छै? आँ? नहि किछो बात। प्रवचन एहि के भऽ रहल है जे मान ली कि हम लवे मैरिज बियाह कऽ के लेलियै तऽ ई तोर पुतोह न भेलौ? आँय? तऽ की करियौ, फूल अच्छा तऽ दुभी से हरियर से पूज दियौ, एकरा माथ पर बैसे ने घुमियौ। कह की चाहै छै तू? एकरा कैला तू गिंजन कह करै की छी? चाहै छै? एकरा ई हम कहै ला चाहै छियौ कि एकरा पेट में खाना एगो नुआ दै छियौ ने, बहुत भेलौ। ई खूबसूरती के कहि दही जतबा में रखै छी ओतबे में रहितौ, न तऽ ओतऽ भेज देबै जतऽ कि एकरा पतो नहीं चलतै। अरे लव मैरिज के लिए तऽ कथी भेलै? कथी? आँय? बाप रे, दुनू आदमी पड़ोस पसंद से बियाह के लिए। लोक के पुतोह के देखै छी तऽ हमरा बुझाइत रहैया जेना माथा पर कोनो घाइन करैया तेना। एते सुन्दर गोर भुभुक्का चलै छी अंगना में तऽ धमर धमर रुन झुन बजैत रहै छै। हमरा तऽ माथ में रही ठोकायल ई करिया मिठ्ठा दैब कतऽ से सरदुआ के मती मार देलकै। कथी खुएले रही गे? ये कथी खुआ देले हमरा बेटा के जे तू चलि एले पाछू पाछू लागल एतऽ? हमर सब शौक श्रद्धा अरमान हमरा चुल्ही में लागि गेलै सब किछु। बड़का बड़का सपना देखने रहियै बा, चंगेरे चंगेरे पूरी बैठतियै भर टोला, आ से सरदुआ कतऽ ने कतऽ से एकरा उठा के ले आयल। रे तोरा बराबरी में छौ रे, रे तोरा बराबरी में छै? अच्छा ई कहथिन माय जे लोक के पुतोह गोर छै, नार छै, सुंदर छै, सब चीज छै, लेकिन साउस के झोटा पकड़ के घर से बाहर करै छै, नीक जकाँ खाय नहि दै छै, इहे सपना ई देखने छलखिन? ई हम सपना कोन नहीं मान देखने कमी रहियै। कमी टोल करै पड़ोस के लोग हमरा कहे आ ये बेटा एते सुंदर या तऽ पुतोह के तऽ सुंदर आ बाप रे कलेजा एते बड़के भऽ जाए कि पुतोह कतौ से आ तऽ गोर भुभुका नगिनिया जकाँ अंगना घर में चलैत। हम की जाने गेलियै करिया की पार्टी के उठा के सरदुआ ले आयत हमरा अरमान पर पानि फेर दे। आ लाइबो कैले, लाइबो कैले तऽ नीक लैते ना रे, दान दहेज गेलै तऽ गेलै, कम से कम एगो एगो आदमियो लैते, मनुख लैते ना। तोरा गे, बराबरी तोरा के नहीं छौ। नीक नीक लगो ने, हमरा लिए इहे अमृत है, हमरा लिए इहे प्यारा है, की बुझली? एकरा साथे जिंदगी हम बितेबे, तू नहीं तऽ पैर बितेबी। धो धो के चाट ना, कटकुरी में लगा दे आ जरा तो रूप चुअल से घट घट पिए, बुझले? तोहर दिन रात के डरामा इहे हो, बुझली? तोरा बात में रहबे तऽ हम कामो काज पर नहीं जा हम पेबे। जब तक जियब तब तक ई सोग हमरा लागले रहत। एकरा देखै छी तऽ हमरा बुझाइत रहैया कखन बाहर से झाँक के एकरा भगा दी। अखनो चलि ना जो, अखनो चलि जो बेटा के दोसर बियाह। ए कहाँ जेते, बियाह कऽ के लेने जाउ, यहाँ घर जाउ, घर जाउ, हमरा लेट भऽ रहलै। आ फेर कुछो नहीं कहिए जे हम कहि के जाइ छियौ जे हम कहि देलियौ। कहबौ कहबौ तऽ एहन कि बाबू रे सरबन बेटा तोरा तऽ बुझलो नहीं जतौ कि एकरा की कैलियै ओ नहि केलियै। ऐ मौगिया या धोती का जलमान फट से जे घुस जाइ छै मुनहर में से कनगोज्जा फाड़ देबू तोहरा, बुझले? उ ऊपर वचन दऽ के चलि गेल तऽ हमर बेटा छी, ला गलती करतै तऽ माय छियै, हम घोट जेबै, लेकिन तोहर नहि घोटा वाला छियै। हम उ साउस नहि छी, हमरा शख यऽ, अरमान यऽ, सब किछु यऽ। कहलियै वा माय बाप फोन करै छौ ने, चलि जो उम्हरे दोसर ककरो से कऽ लिहे, हमहूँ बेटाके दोसर बियाह कऽ लेबै। रिश्ता कोनो बाजार हाटके सब्जी नहि छियै माय, समझ गेलियै? जाय ओहि घर आ काल्हि ओहि घर खरीदने बिक्री हेतै आ लोक खरीदतै। ये तऽ दोसर के रिश्ता बेटा के एक पाले बेर लागल बनेबै। रहितै ना तो। हाँ। हमरे बेटा सूझल रह दचिया, हम किछु नहीं जानै छी, तो हमरा घर से अखन मोटा चोटा लेके निकल जाइए, हम तऽ जा रहल छी, माथा पर हमरा बुझा छौ अब तांडव करऽ के। निकल निकल तू निकल, हम ना तऽ अखन जुलुम कर देबौ, घर अंगना में रहि गेलियो 2 मिनट तऽ जुलुम कर देबौ, निकल जाइए तू भले आदमी जकाँ। हम जते इज्जत करै छियै ने तते ई सब सर पर हमरा चढ़ै छै। हम तऽ चुपचाप खाली हम अपना घरवाला दुआरे छी, नहि तऽ एहन साउसके तऽ हम 5 मिनटमे भङ्गठी छोड़ा देबै। छियै टोला पर आइ जे बुढ़बा भेट दे। कतऽ जाइ छथिन? हिनके खोजै छलियन। हम जाइ छी नोत खाइ लए। तऽ नोत खाय लए जाइ छथिन तऽ नोते खेने फिरे छथिन आ पाइ जे हमर लेलखिन से बिसरि गेलखिन से नहि सन याद तऽ से पाइ जे लेलियनि तऽ पाइके एगो तगेदा सब दिन थोड़े होइ छै कि तगेदा भेलै जे दू चारि दस दिन पर केलहुँ हमहूँ इंतजाम करैमे लागल छियनि कि ओनाही हम मतलब अथी थोड़े छियै सुनत हँ समय पर हिनका लऽ कऽ दऽ देलियनि हँ। हँ आ अखन जे हमरा समय यऽ आ मांगै छियनि तऽ नोत खाय लए जाइ छथिन आ हरदम तगेदा होइ छै से पहिले कहत आँय एगो चीज कहू हिनकर कोन रुपैआ छनि एतऽ 5-5 लाख लऽ कऽ 5-5 साल जे छै से ढाका बंगाला बौआ फिरै छै लोक। अच्छा। आँय? हमहूँ सब तऽ ककरो फेर दै छियै लेकिन एहि रूपे थोड़े जे छै जखन जायब हमरा आगाँ पाछाँ हरदम तगेदे करब एहन तगेदा नहि करै छियै हमसब। एहने जगह लोक कहै छै दै कला में केओ नहि जानै है लै कला में सब जानै छै नमक हराम लोक सब छथि बुझलखिन दै कला में बड़ नीक लागै छै लै कला में खराब लगै छै हिनका। देखो 5-5 लाख लेने छियै 2-2 लाख लेने छियै हमर पाइ दस लाख हमे सब नहि जानै छियै। अच्छा स्थिर रहो तऽ स्थिर रहो हम इंतजाम मे लागल छियनि बुझलखिन हरदम हिनकर बात हमरा दिमाग मे रहैया हम कतौ ने कतौ कोनो इंतजाम कए के हिनका दए देबनि। हमरा अपना मोन खराब यऽ हमरा बेटा के मोन खराब यऽ सबके बरानी के मोन खराब यऽ हम कतऽ से इलाज कराउ। हरदम टोकनाइ एहिसँ पैसा नहि हेतै। हमरा अपने देखै छियै खोखी होइया। अरे महीना जाउ 15 डॉक्टर से देखायब। महीना 15-20 दिन पर टोकत हम पैसा हिनका इंतजाम कए के दए देबनि हम इंतजाम मे लागल छी। नहि हेतै तऽ हम कोनो गाछो वृक्ष बेचबै किछो कोनो हम जरूर करबै लेकिन हिनकर पैसा हम सबसँ पहिने दऽ देबै हिनकर तगेदा हमरा बर्दाश्त नहि देथिन हँ। तऽ हम पंचायती बैठेबन से हम कहि दै छी। अच्छा पंचायती नहि बैसबै छै? हँ बैसायब हम मुखिया सरपंच हम सबके कहबै कहबै ना। हम गाछो वृक्ष हेतै ने तऽ बेच के हिनकर दऽ देबै हरदम तगेदा नहि करौत कम से कम समय पर करू। खाली हरदम रहै छै सबके कर्जा पचबै पर लागल आ सबके अथिये करबै सधाबैये पर लागल रहै छै हरदम। ए ए चाची सुनू सुनू सुनू। की छौ? अहें लग जाइ छली बाप रे अहाँके जे बेटा मंगल है हाँ। कते बढ़िया कन्या खोज के लेलक। देखो हम कते ट्राई मारै छी ऊपर जा ऊपर जा हमहूँ शादी करे ला चाहै छी होइए नहि रहल यऽ। बड़ा खुशी के बात कि शादी भऽ गेल अहाँके बेटा के। आ चुप रह बड़ा खुशी के बात तऽ तोहे भगा के ला लहिते ओकरा जरल पर हाँ। नीमक नहीं रगड़ से कह दै छियौ। की भेल? की ये भेल? अपना बारे में कहै छै हमरो जे कोई लड़की मिल जेतै तऽ हमहूँ शादी कऽ लेती लव मैरिज। ओ ई कहना जे ताना मारै छै तो हमरा हमर बेटा कऽ के लेल ए, ओ तऽ भैबा कटनी के जन्म की रखी हमरा बेटा के खुआ देलक जे पाछू पाछू एहिमे ताना हमर मारे वाला बेटा बात घूमऽ भेलै। लागल तो ओकरा। बड़ाई चले है अहाँके बेटा के। बड़ाई चले सौंसे है। गांव में बड़ाई चले है। रे बड़ाई चलो नहीं चलो हमरा ओइसे मतलब नहीं है लेकिन जेहन अरमान छल हमर तेहन पुतोह हमरा नहीं भेटल। आ सोचले रही कि अदना बदना बजा के हम बेटा के बियाह कोनो करती। पुतोह खराब है, बुझलियै? कते सुंदर ए, तऽ है। खराब नहीं छै तऽ लऽ जाउ ने अपना लए। हम केना लऽ जेबै एहनो कनी बात होइ एहनो कहीं भेलै नहि कहै छै। आ हमरा बेटा के पैर धन में तू आबे रे बुहक पोता। पर गाड़ी नहि हाँ? बचा देला बुझल गाड़ी की नहीं पड़ियाओ तू जरा पानी में रखले तो मुंह में छड़ा फिर देबौ बड़ा बुझले? खराब है नहीं कनी कहै छै। तमीजो से बोलल हाँ, कर, कहै छै बुझल? तमीज से रे। एना बोले है, ककरा हाँ? कान में मुंह दे दै छियै? घर बुहक पोता पोती के घर में हगा छियै। सही लोग सब कहै छलै, हाँ? तू सबसे खत्म औरत छ। हाँ, सब लोग के छियै चूल्ही में हगायल। बुझले? कहै छौ कि- चुपचाप रास्ता धरे चल जाओ बोहे के रास्ता बेटा। किधर? हम जाइ छियै कहै लए। कहै छै, कहै लए। हाँ। ए, जा, जा, हमर ई उखाड़ लेतै कोनो। नहि कहै छी। जाइ छी आज हमर दादी गाम। ए भैया कतऽ जाइ छी हम? जाइ छियै कनि काम पर की? कहलियै अथी आ तो बियाह भेल, हमर बियाह नहि करा देबै? कोनो छोली संग हम सेटिंग करा देना जेना तोर सेटिंग भेलै। अरे बियाह भेलै तऽ कथी भऽ गेलै? आँय लव मैरिज बियाह कऽ के लेलियै हन आ तोरा तऽ पता हो ना कि हमर माय देखै छियै एक्सेप्ट नहि करै हट घड़ी दिन राति झगड़ा होइत रहै नहि हमर भैया। कनिया कहैत रहै कि जहर मोर खा लेबो ई कऽ लेबो उ कऽ लेबो। बताही हम तऽ एक तऽ बियाह कऽ के फँसि गेल छियै तू ओहि चक्कर में फँसबे लव मैरिज के चक्कर हमर में। माय ना हमर बहुत अच्छा हमर बियाह करा देब ना तऽ हमर माय बहुत अच्छा से लगतै। अरे तोरा कहाँ से हम बियाह करबो? तू नीक रहती तब ना तू कोनो छाली ताली ना हो तो साली उली ना हो। साली हइयो है तऽ तोरा से नहीं बियाह करतो। ए भैया करा देना भैया, ए भैया गोल पकड़े थे भैया करा देना भैया, ए भैया कर देना भैया, छोड़, भैया छोड़, ना, ए भैया ना करा अच्छा, देना, छोड़, छोड़, छोड़। करा देना पहले बोल, हाँ, करा छोड़, देना, करा देबो, छोड़। करा देना भैया। देखो ना हम कते स्मार्ट हीरो देखा दे हमरा ई देख गर्दन में चुसनी आँख में फूटल चश्मा काजर भी टिक्का ई टिकी लके घूमै छी एहि जन्म में तोर बियाह होतौ के अगला जन्म में नहि बियाह होतौ। ए ते नहीं का हमर मम्मी कहै छै कि हमर बेटा सुना। कते सुंदर छै। एना करिहा कोनो पागल लड़की सब भेटतौ ने हाँ। तेकरे सेनु लके मांग भरि दिया लके पकड़ के चलि अइहा। नहीं तो वो ना नहीं हेतै। भाग। ओए, सुनो ना भैया हो देखो हम कहलिए हमर बियाह करा देते नहीं करा देलकै जाइ छै हमर दोस्त समय खेले ला। ई सारा दुआ कर करिया को आमोस डंडा हमरा पड़ता जाइए। गे भाई बा काटनी गे बाहर निकल गे बाबा चिबौनी। बाप रे बा देह में बुझाइए मेरे चाय जका हमरा लहर मारैया। गे गे तोरा चलते एक आमोस डंडा सारा दुआ हमरा पड़ता देलक। तोरा चलते ने गे कहै छौ मोटरी ले चल जो हम बेटा के दोसर बियाह करब तो जाय किया छै गे भाई बा काटनी। तऽ हम कथी हाँ? केलियनि? नहीं छोड़ले तू तब बुझ रखिए तू। देख लेथिन हमरा भली चार जूता मारथिन हम बर्दाश्त करबन, हमरा भाई बाप की हरदम नहीं भाई करतै। बाप, भाई बाप की उल्टा हमरा घर में हमरा से बजू दिखाबे तू। डाल तोड़ के तोरा बैठा दे, डाल तोड़ के तोरा बैठा दे, पिलुआ फरा देबो ई घर में। केकरो पता नहीं चलतौ, पता नहीं चलतौ, बुझले तो? हां गे गे आरा की बुझाई, तोरा की बुझाई छै? हां कह के चलि एलै हमरा बेटा के पाछू पाछू की खुएली गे धोचिया के जनमल? हां जे छोरा तोहर मुंह देखने बिना नहीं रहै छै। जे चलि जो ना हम बेटा के दोसर बियाह करब बजना बजा के रे दाई। जे कते शौक रहे है कि चंगेरे चंगेरे पूरी आ पिरकिया बाटती आ सब सब हारमोनी हमरा पहिले मिला देलक। हाय की बुझै छै तू? खा ले नहीं पचा दैया ई हमरा सारा धुआ के बेटी बोहक बोहक को हमरे ला जन्मले रहौ, हमरे ला जन्मले रहौ गे। आय हमरे बेटा ला जन्मले रहौ जे कतौ से खिचौ सुंघा दिया है खुआ दिया है पाछू पाछू लाग जाइए तो। आय आय गई तो हाथ तोड़ के तोड़ के की बुझै छै तू? आ जाबा कि लगे के जाबा कि नहीं जाबे? जाबा कि नहीं जाबे? जाबा कि नहीं? जाबा कि नहीं? जाबा कि नहीं? बात ना नहीं जाबे तोरा तो एहन कर देबो कि हमरा बेटा का तू परछाई नहीं देखबे। तो अखनो निकल जाओ हम बेटा के दोसर बियाह करब। नहीं जेबे, नहीं जेबे, मर जेबे घर में लेकिन नहीं जेबे अब। नहीं जेबे तू? नहीं नहीं जेबे। लास्ट वार्निंग दे रहल छी, अगर साँझ तक तू नहीं निकलले तो काल खन तोहर ऊ हालत करबौ जे कोई सास अपना पुतोह के नहीं करे होतै, बुझले? तोरा चिलौरी आ पापड़ जकाँ चूर चूर बजा देबौ। जा निकल मोटा चटा वाला आ चुपचाप निकल जाइहे। एहन एहन औरत भेल हन बहिन कुछो से कुछ। अयो चाचा सुनू की? ए बाप रे दिमाग खराब कर देलक। ललिया नहीं है ललिया चाची? अरे तो ओकर बेटा लव मैरिज बियाह केलकै तो हमरा आरके बुझायल चलू ठीके काम कलकै हन। अब यह बात चाची के कहलियै हे एना एना बात बड़ खुशखबरी के बात है कि अहाँके बेटा बियाह केलक। आब देखियौ उल्टे हमरा तत गाड़ी देलक हन कि मत पूछू। एहन एहन औरत के तऽ बाप की करल जाय से समझ से बाहर है। एकर दिमाग खराब छै, नीक कहबै तऽ उल्टे बुझत। अयो हमरा की पता, हम कहलियै कि एना एना कहै छै नीक लगतै। अच्छा एना एना, आ कहाँ दुनू मारबो करे है बड मारि के अपना पुतोह के। नहीं नहीं, जँ पश्चिम लऽ जाइके हुए ओकरा कहू जे पूब चलै लए तखने पश्चिम जायत, आ जँ पश्चिम कहबै तऽ पूबे जायत। अब बता। एहन एहन आदमी, एहन एहन आदमी के तऽ ई होय जे सीधा कहिए जे हाँ ठीक छै तू जे छै से नदी में नहीं जो तो नदिये में हेल जायत। ओ उल्टे सबटा बुझै छै यौ, ओहिसँ सबटा नहीं, तऽ ई टोल बात पड़ोस अच्छा संग नहीं ने छै। छै। अब बता हमरा की पता कि उल्टा समझे या चाहे ओकरा मतलब तारीफ कऽ दियौ तऽ नीक। आ हम तऽ कहली तारीफ करै छै अच्छा लगतै। आ बताबू हमरा पर चढ़ि गेलै से हम देखियौ अब जे जेना होतै अगर मिलत तऽ कहि देबै समझा देबै एना नहि करै लए, ठीक छै? भरि टोलामे नहि बियाह देब सबके हम ही बियाह करा दिए। कहाँ गेलियै? भऽ गेल अहाँके घूमल फिरल? हाँ भऽ गेलै। खाना लाउ ने, भूख लागल है। पहिले आइ आइ पहिले हमर फैसला अहाँ करे करब। अहाँके हम बार बार कहै छी कि जे अहाँके मैं कहियो हमरा पुतोह स्वीकार नहि करै लए तैयार यऽ। जबरदस्ती 2 साल से एहि घरमे हम कष्ट सहि रहल छी, तड़प तड़प कऽ मरि रहल छी, एहि घरमे अब हबे नहि रहब। एकेटा बातके कैला अहाँ बेर बेर घोसि के कहै छी? एक बेर तऽ हम समझि गेली ना, अहाँके हम समझा देली ना कि हमर माय ओहन है कन। अब की करबै, 2-4 दिन के जिंदगी है, तकर बाद चलि जेतै दुनिया से, फेर अहें राज करबै कि दोसर थोड़ी एतै तेसर राज करै लए? उ 2-4 दिन के ओकर जिंदगी छै, हमर जिंदगी में कि रजिस्ट्री कयल छै जे ओकरा मरला के बाद हम मरबै? आँय उ तऽ जा जीते ता तक बुझाइ छै जे हमरे मारि के उका जेतै। हम एक पल घर में नहि रहब, अगर एहि घर में रहब तऽ अहाँ माय से अलग भऽ के रहब। हमरा अलग सब कुछ जोड़ चित के दिअ, हम अहाँके कऽ के खाइ लए। ई हमरा बुते एहि जन्म में नहीं होय वाला है, बुझली ने? हम माय के छोड़ नहीं सकै छी। एक तऽ हमर बाबू हमरा माय के छोड़ के चलि गेलै, दिल्ली गेलै, पंजाब गेलै, कतऽ गेलै, जा कखनो ओकर बुढ़वा के कोई ठोर ठिकाना नहीं। ओ केकरा सहारे जीते, के ओकरा खिएतै पिएतै, के रखतै ओकरा? हम बुझि गेली, बुझि गेली जे अहाँ किया के ने माय के छोड़ै छी, कियाकि अहाँके माय के साथ संबंध यऽ ना। कथी बजली? कथी बजली? कथी बजली? हाँ? कोई भी बेटा अगर माय के नहीं छोड़तै के मतलब नहीं कि ओकरा साथ नाजायज संबंध भऽ जेतै। तऽ किया किया बात? हाँ? किया नहि बाजबै, किया नहि बाजबै? तऽ की यौ? ना हम माय के छोड़बै ना हमरा ठीक से राखि सकै छियै, तकर माने या कोनो छोरी मौगी से अहाँके साटि घाटि गेल। कतऽ गेल पहिलुका प्यार, कतऽ गेल हर वादा हर इरादा, कतऽ गेल अहाँके? अरे अरे ओहि समय में अकेले छलिए तब हम प्यार करे छलहुँ आ परिवार के साथ रहै छियै सबके लऽ के चले पड़े गांव समाज सबके लऽ के चले पड़े। तऽ हम मर कऽ अहाँ गलती के सजा हम भोगो आ केना अपना माय बाप के समझेबै? केना हम कथी समझेबै? समझैयै? क्या मरैया हमरा हाथ जे में? समझदार रहे तकरा समझावल जाए, जब नहीं समझ रहल तकरा हम कथी करिए? नहीं समझे तो हम झरका के मर जेबै घर में। तोरा फसरी जे लगा करे के लेबै। कर ले, मर जो चाहे कर जो, जे करे के कर। अच्छा। लेकिन दोबारा ई लफ्ज नहीं बजे तो जुबान पकड़ के हम खींच लेबो तोरा। हमरा जुबान पकड़ के खींच लिया, खींच लिया ना, हमर तो करम जोड़ल चले जाओ सब बियाह के लिए। सही कहै छै जे इंसान माय बाप के ठोकरा के आबै छै ने ओकरा नरको में बास नहीं होइ छै। जे माय बाप हमरा एते दुख दर्द सब पोसि पालि के नमहर केलकै, माय बाप के प्यार नहीं हम समझ पेलिए। अहाँ के झूठा प्यार में हम फंस के आए अपन जिंदगी तबाह कर लेलिए। अहाँ के नहीं पसंद कर छल हमर माय बाप, लेकिन तैयो हम अहाँ के साथ नहीं छोड़ली। हाँ, ओनाहिते नहीं पसंद करै छली, नहीं पसंद करै छली, नहीं पसंद करे तोरा पूछती को के दोसर के पूछती को? किया ने पूछते? दोसर के पूछती किया ने को? पूछते? कोनो भीख मंगा घर के बेटी नहीं छै जे नहीं पूछते रहे। रुपया पर खरीद लेते रहे। खबरदार, जुबान समेट जे कह देली होने तो मुंह फुला देबो। जुबान समेट। चुपचाप घर में चल जो। एते दिन हम 2 साल से मुंह बंद करने छी, लेकिन आइ नहीं मुंह बंद करब। तो कथी करी? मार दी? हम मार क्या दी? मारब? अहाँके क्या मारब? मार दी? जहन कर्म हम कलिए वहां हम अपने आप के भोगबै, भोगबै हम अपने आप के। खो तो अपने भैडी रखो के पार पार। हम किला कहबू कोन? हमर तऽ जिंदगी तबाह भऽ गेलै। एकरा कोई फर्क नहीं पड़ै छै, हम मरि जेबै चाहे जिंदा रहबै, एकरा कोई फर्क नहीं पड़ै छै। लेकिन ई जिंदगी हम कते दिन जी सकै छी? आइ हम घरमे आत्महत्या कहिए के रहबै। जाइ छियै दोकान, सामान सब नहि छलै घरमे। तऽ सुनथुन ने। की हाल खबर? हाल खबर ठीक छै बहुत। जाइ छलियै कोनो काज से, सोचलियै कि उम्हरे से हमहूँ ओतऽ जैती के हमरा किछु गप करऽ के छलैए अहाँसँ। कुछ गप करे के छलै? की बात कह दो तऽ भेटे भऽ गेलखिन आ बहुत दिन पर, लेकिन देखलियै ने। कतऽ रहै? कहलियै देखियौ, जेकरा कोखमे जाय जन्म रहै छै सबके दुख सब बुझै छै की। हँ, से तऽ छेबे करै, सबके दुख सब सबके की होइ छै भेलनि कि से? हमरा बेटीके नीक घर बर भेटे, बेटाके नीक पुतोह, अरे घरवाली भेटे, मतलब पुतोह भेटे की सब सासके अरमान होइ छै। तऽ कहलियै कि एगो नीक लड़की अहाँ कहिती देखैती तऽ हम मंगलाके दोसर बियाह करिती। किया मंगला के बियाह किया करती? हिनका घर में तऽ पुतोहु छनि, तऽ मंगला के बियाह किया करती? मंगला तऽ कऽ लेलकनि बियाह। ये पुतोह छै तऽ पुतोह जकाँ नहि छै ने। तऽ की करै छनि ओ पुतोहु जकाँ नहि जेहन छै? बेटा छै तेहन पुतोह नहि छै आ कोनो करनियो ओकर नीक नहि छै। जा किया नहि किया ओकरा देखै छी तऽ हमरा देहमे बुझाइए जेना बिहनी के खोता कोनो उजार के राख देना, तेना हमरा लहर फूकैए। अरे तऽ लहर फूकि कऽ आब की हेतै? आब जएह छै सएह ने, ओकरा समझथिन बुझथिन बढ़िआँ से। है तऽ बदमाशी कई करै दिन छै के से। बात छी जे पूरा जीवन के बात छी, पूरा जीवन के बात छी, एहिना रहतै? तऽ पूरा जीवन के बात छै तऽ ओ लोकके ककरो की ने पत्नी की होइ हमरा छै बेटा के शरीर छुआ के- देलक पिया देलक से हम से नहीं जान। सुनत लोकक पत्नी जे होइ छै शरीर के लहसन होइ छै, ओ सत्रह बेर लोक नहि बियाह करै छै, बियाह एके बेर होइ छै। आ ठगा जाइ छै तऽ नहि करतै? ठका जाइ ठगा छै। जाइ छै तऽ नहि करतै ने? जकरा लोक छोड़ि दै छै, जकरा जे घरवाला के घरवाली के, तकरा लोक दोसर हँ, तऽ बियाह हमर करै बेटा छै, छोड़ा लड़का चाहै छै, हमर बेटा छोड़ा चाहै छै, हमहूँ छोड़ाबऽ चाहै छियै, हमरा एहन पुतोह नहि चाही। तऽ छोड़ि देथन तब करिहे, तखन तऽ घरमे छन आ एहन के हेतै? ए पाप लेत जकरा पार पर जे कहतै जे दोसर बेटी के छोड़ि एते बड़का पाप लेतै जे केहनो से करा देतै? तऽ के करा एते देतै? बड़का पाप लेतै जे केहनो से करा देतै? हमरा सुनाबै छै से पहिले कहिना तऽ लड़ाइ कहतै कि हम कन्यादान करै छी, केहनो से करा देतै? कथी कन्यादान करै छी? केहनो से एगो लड़की देखाबऽ कन्यादान करै छै, ज्ञान उधार देबऽ लोक होइ छै। हम सब दुनिया के ज्ञान दै छी, होइ छै, हमरा ज्ञान देबऽ लागल। हमरा ज्ञान देला, हरदम नचनिया जकाँ नचिते रहै छै, सबसँ लड़िते रहै।